हम बनीता लाल अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी और आइ हम फेर उपस्थित भऽ गेलहुँ अहाँ सबके समक्ष अपन किछु बात लऽ के। और आजुक हमर विषय अछि नारी, बेटी। बेटीके विषय पर हम आइ चर्चा करय एलहुँ हेँ। अपन सबके समाजमे जतऽ नारीके सम्मान करल जाइ छै, सीता माताके पूजा करल जाइ छै, तुलसी माताके पूजा करल जाइ छै, गौ माताके अपना सब माता कहिके सम्बोधित करै छै, वएह पावन धरती पर नारी संग घोर अत्याचार होइ छै, नारी संग दुष्कर्म होइ छै, नारी संग दुष्कर्म कऽ के हुनका मारि देल जाइ छै। सोचियौ, ई समाजमे जिनकर बेटी जाइ छै तऽ जिनकर बेटी संग घोर अत्याचार होइ छै, होइत हेतै, जिनकर बेटीके संग दुष्कर्म कऽ के हुनका मारि देल जाइत हेतै, ओ माता पर, ओ माँ पर की बीतैत हेतै, ओ पिता पर की बीतैत हेतै। सोचियौ, ई सब चीज अपन सबके समाजमे आए दिन भऽ रहल छै, अपन सबके समाजमे भऽ रहल छै। आओर ई सब सुनिके हमर सबके पूरा देहके रोंगटा खड़ा भऽ जाइ छै। सोचियौ, किनको बेटी जाइत हेतै, हुनका पर की बीतैत हेतै आओर की भऽ रहल छै। एहन विकृति सोच कतऽसँ उत्पन्न भऽ गेल अपन सबके समाजमे? दोसरके बेटीके दहेज खातिर जलाके मारि देल जाइ छै, भ्रूण हत्या करल जाइ छै, गर्भेमे बेटीके भ्रूण बेटीके मारि देल जाइ छै। गर्भेमे लोक जानै छथिन कि हमरा बेटी अछि, फेर फेर बेटी अछि, तऽ बेटीके मारि देल जाइ छै। सोचियौ। आओर ई जे ई नहि छै कि ई कोनो हमर बनायल ई कहानी छै, ई भऽ रहल छै अपन सबके समाजमे। आओर हम बहुत जगहसँ ई सब चीज पता कऽ के तब अहाँ सबके लग चर्चा करै लए एलहुँ हेँ। कतऽसँ उत्पन्न भऽ रहल छै एहन विकृति सोच? कतऽ हरा गेलै? बुझू, कतऽ हरा गेल छै मानवता? ई पुरुष समाजसँ हम इहे कहब, जागू हे पुरुष समाज आओर नारीके सम्मान करू, बेटीके सम्मान करू, आबैवला बेटीके सम्मान करू, स्वागत करू, घर घरके नारीके आगाँ बढ़ैके लेल प्रोत्साहित करू, अपन घरके नारीसँ पहल करू, अपन घरके बेटीके, अपन घरके लक्ष्मीके आगाँ बढ़ै लए अहाँ सब आगाँ बढ़ै लए सब कोइ मिलके समर्थन करू, सब साथ दियौ, प्रोत्साहित करू बेटीके, घरके लक्ष्मीके आगाँ बढ़ै दियौ। जएह अहाँ सबके जते हक अछि आगाँ बढ़ैके, सब क्षेत्रमे आगाँ बढ़ैके जते हक अहाँ सबके अछि, जते पुरुष सबके अछि, ओतेक हमरो सबके अधिकार अछि, नारियोके अधिकार अछि। सब क्षेत्रमे आगाँ बढ़ैके अधिकार नारियोके अछि। नारीसँ घर संसार अछि तऽ नारीसँ समाजो अछि। नारीके बढ़ै लए, आगाँ बढ़ै लए सब मिलके, समाजके सब मिलके आगाँ बढ़ैके लेल अहाँ सबके साथ देबऽके चाही, पुरुष समाजके साथ देबऽके चाही नारीके। आओर एहि समाजमे नारी सङ्गे घोर अत्याचार सब होइके दुआरे, एहन दुष्कर्म होइ दुआरे, घर घर जे अत्याचार होइए, ताहि दुआरे माय बाप बेटीके जन्मसँ डरा लागल छथिन आओर बेटीके जन्मसँ डराबै छथिन जे बेटी नहि हुए हमरा, एना सोचै छथिन। कियाकि डर होइ छै माय बापके, हमर बेटी साँस नीकसँ लऽ सकत कि नहि, दुनिआँमे खुलिके जी सकत कि नहि हमर बेटी। ताहि दुआरे माय बाप सब डराइ छथिन आओर बेटीके जन्मसँ डरा लागल छथिन। ओकर इहे कारण छै कि अपन सबके समाजमे बेटाके अनुपात बेटीके संख्या घटि रहल छै, बेटी कम भऽ रहल छथिन आओर बेटा बढ़ि रहल छै। काल्हिके एहन नहि होइ कि बेटा योग्य अपना सबके पुतोहु नहि भेटै, बेटी नहि भेटै। बेटी एना कम भऽ रहल यऽ अपन सबके समाजमे तऽ काल्हिके एहने घोर सङ्कट ई उत्पन्न भऽ जायत अपन सबके समाजके लेल आओर अपना सबके घरमे पुतोहु नहि भेटत घरके लेल। बेटा सब बहुत बहुत उमरके बेटा सब घर घर एखन पड़ल छथिन। अखने ई चीज, ई समस्या अखने उत्पन्न भऽ रहल यऽ। आबैवला दिनमे तऽ की हैत, घोर समस्या उत्पन्न हैत आबैवला दिनमे, से तऽ बादमे सोचैके अछि। लेकिन अखने अहाँ सब देखियौ, अखने खोजियौ तऽ अखनो की कहै छै, अखने नहि भेट रहल छथिन, अखने बेटीके अनुपात कम भऽ रहल यऽ। एकर इएह कारण हेतै कि बेटी सङ्ग अपना सबके समाजमे बेटीके खुलिके जियऽ नहि दऽ रहल छै, खुलिके साँस नहि लऽ पाबि रहल छथिन बेटी सब। ताहि दुआरे बेटीके समर्थन करू आओर बेटीके खुलिके जियऽ दियौ। हुनको सबके ओतबे अधिकार छै आगाँ बढ़ैके, हर क्षेत्रमे आगाँ बढ़ैके बेटियोके ओतबे अधिकार छै। जते जते पुरुषके अधिकार छै, ओतबे महिलाओके अधिकार छै हर क्षेत्रमे आगाँ बढ़ैके। ताहि दुआरे सबके आगाँ बढ़ै लए देबऽके चाही, सबके ओतबे अधिकार छै, समान अधिकार छै, बेटा बेटी सबके समान अधिकार छै। बेटीके घरके काम सिखाबै छी तऽ बेटोके घरके काम सिखाउ, दुनूके। आइ काल्हि अपना सब एना सोचै छियै कि अपना सब बेटीके गाड़ी सिखाबै छियै, बेटीके पायलट बनाबै छियै, बेटीके बड़का बड़का क्षेत्रमे आगाँ बढ़बै छियै, तहिना बेटोके घरके कामो सिखबऽके चाही। खाना बनबै लए बेटाके सिखबऽके चाही, बेटोके बर्तन माँजै लए सिखबऽके चाही, किएकि दुनू गोटे समान अधिकार लऽ कऽ आइ काल्हि आबै छथिन। बेटो आगाँ बढ़ै छथिन, बेटियो आगाँ बढ़ै छथिन। तऽ अपना सब समाजमे अपना सब नारी सब बेटीके घरके काम सिखाबै छै, बेटाके नहि सिखाबै छै। ई गलत करै छी। अपना सबके बेटियोके सिखाबऽके चाही, बेटोके घरके काम सिखाबऽके चाही, बेटियोके बाहरके काम सिखाबऽके चाही आओर बेटियोके बेटोके बेटीके दुनूके घरके बाहरके दुनू काम सिखाबऽके चाही। आओर हम नारी अहाँ सबके सिरके मुकुट छी, घरके मान छी, सम्मान छी। सिरके मुकुट बनाके राखू, पाँवके पौदान नहि बनाके राखू, पाँवके जूती बनाके नहि राखू, सिरके मुकुट बनाके राखू आओर मान दियौ, सम्मान दियौ। घरके नारीके मान सम्मान दियौ, बेटीके स्वागत करू, घर घर बेटीके स्वागत करू। बेटी पुतोहसँ घर दुआर छै, घरमे लक्ष्मीके वास छै। घर जगमगाइत रहै छै, बेटी आओर पुतोहके द्वारा घर जगमगाइत रहै छै। सोचियौ, जे घरमे, कल्पना करियौ, जे घरमे नारी नहि छै ओ घर केहन वीरान छै। नारी बिन घर संसार कल्पना नहि कऽ सकै छी अपना सब। जे घर दुआरमे नारी नहि छै, जे घरमे बेटीके चहलकदमी नहि छै, पुतोहुके नहि छै, ओहि घर संसारके कोइ कल्पनो नहि कऽ सकै छै। ओ एकटा भूत बंगला भऽ जाइ छै, भूतके वास करै छै ओहि घरमे, तेहन घर भऽ जाइ छै। बाबाके लाठी छी, माताके आँचल छी, पतिके मान छी, सम्मान छी। हम नारी छी, सम्मानके अधिकारी छी। हम नारी अहाँ सबके सिरके मुकुट छी, अहाँ सबक घर संसार छी। सीता छी, दुर्गा छी, सती छी, सावित्री छी। हमरे सबसँ घर संसार यऽ। बेटी पुतोहसँ घर संसार जगमगाइत रहै छै, घर आँगन जगमगाइत रहै छै। ताहि दुआरे घरके नारीके सिरके मुकुट बनाके राखू, पाँवके पौदान नहि, पैरके जूती नहि। हर क्षेत्रमे आगाँ बढ़ैके लेल नारीके समर्थन करू, सब मिलके नारीके प्रोत्साहित करू आओर आगाँ बढ़ाउ। घर घर आइसँ नारीके सब समर्थन करू आओर बेटीके स्वागत करू। बेटीके गर्भेमे भ्रूण हत्या नहि करऽके चाही, बहुत बड़का घोर पाप होइ छै। हम शुरुएमे कहलहुँ, अपना सबके समाजमे, अपन सबके ई पावन धरतीपर जतऽ नारीके पूजल जाइ छै, ओहि धरतीपर केना बेटीके गर्भमे मारि देल जाइ छै, भ्रूण हत्या कऽ देल जाइ छै, ओकर आओर कतेक बड़का पाप हेतै सोचियौ। एकटा तुलसीके अपना सब मूड़ी नहि तोड़ै छियै। अपना सबके हिन्दू समाजमे कहै छै, तुलसीके मूड़ी मूड़ी तोड़बै तऽ गौ मा गौके 4टा गौ मारै जते बध लागै छै, पाप लागै छै। आओर जे बेटीके मारि देल जाइ छै, भ्रूण हत्या करल जाइ छै, ओहिमे कते बड़का पाप लागैत हेतै। ई पापके कते बड़का अधिकारी अपना सब होइत हेबै, जन्म जन्म तक नहि चुका सकबै। जे अपना सब ई घोर पाप करैत हेबै, ओ जन्म जन्म तक ई पापके पाप अपना सबके पीछा करतै। एहन घोर पाप नहि करू। सब बेटी अपन अपन भाग लऽ के आबै छथिन। बेटीके जन्मसँ नहि डराबऽके चाही। हमर सबके माँ कहथिन, बेटीके जन्मसँ नहि डराबी, बेटीके कर्मसँ डराबी। बेटी सब अपन अपन भाग लऽ के आबै छथिन। बेटीके एते पढ़ाउ लिखाउ, एते सक्षम बनाउ कि हर क्षेत्रमे आगाँ बढ़ै आओर सब मिलके बेटीके सपोर्ट करू, समर्थन करू। हम एतबे कहिके अहाँ सबसँ विदा लै छी। फेर दोसर दिन आयब, दोसर दोसर टॉपिक लऽ के आयब अहाँ सब लग। ई समाजके बात सब लऽ के हमरा मन होइत रहै हम आबी आओर हमरासँ जे हुए हम अपन समाजके लेल करी, अपन बेटीके लेल करी, नारीके लेल करी, नारीके शिक्षाके लेल, नारीके घर घर हमर इएह रहत कि नारीके शिक्षाके मे आगाँ बढ़बू, हर क्षेत्रमे आगाँ बढ़ू। इएह हमर अहाँ सबसँ इएह बात हमर रहत। आओर एतेक कहिके हम अहाँ सबसँ विदा लै छी। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। Thank you.